एहन कढ़ाई वाला मटन बनायब जे देखते मुंह में पानी आबि जायत। जहाँ मटन प्रेमी छी तऽ ई वीडियो लास्ट तक जरूर वॉच करब। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम गामक देसी अंदाज में मटन बनाबऽ जा रहल छी लोहिया में, जे कि बहुत टेस्टी होइ छै आ बनेनाइयो बहुत आसान छै। किछु सीक्रेट मसाला सब छै जे देला के बाद मटन बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। यदि एक बेर एना कऽ कऽ अहाँ मटन बना लेब तऽ बार बार एही तरीकासँ मटन बनेनाइ पसन्द करब। बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। रेसिपी स्टार्ट करऽ से पहिले यदि हमर चैनल पर नया छी, मिथिला फूड के अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ देखला के बाद रेसिपी कनिको नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब, अपन साथी सबमे से ओहि रेसिपी के जरूर शेयर करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई मटन बनाबऽके लेल सबसँ पहिले एतऽ हम लेलहुँ हँ 750 ग्राम मटनके साफसँ धो कऽ। एहिमे हम राखि लेलियै 1 पावके लगभग प्याज आ कनि सौंस लहसुन, साथे छील कऽ सेहो हम 2टा लहसुन रख लिअ। 2 चम्मच रख लिअ हल्दी पाउडर, साथे 2 चम्मच धनिया पाउडर आ 2 चम्मच एतऽ हम रखलहुँ हँ मिर्ची पाउडर। 3 से 4 चम्मच के लगभग रखलहुँ हँ सरसों के तेल, साथे 1.5 चम्मच रख लिअ नून। नून एतऽ स्वाद अनुसार कम बेसी कऽ सकै छी। ताहिके बाद हाथसँ एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। एना कऽ कऽ मटन मिक्स कऽ लेलासँ बहुत टेस्टी बनै छै। मिक्स कऽ कऽ 15 से 20 मिनट तक छोड़ला के बाद एतऽ हम कढ़ाई में राखि लेलियै 3 चम्मच सरसों के तेल, साथे तेजपात आ सूखल मिरचाई, 1 चम्मच रखलहुँ हँ जीरा। ई सब लाल भऽ गेला के बाद एहिमे हम ई मिक्स कयल वाला मटन राखि लै छी। साथे उहे मसाला पखारि कऽ कनिक पानि सेहो राखि लेलियै। आब एहिके नीक जकाँसँ चलबिते पहिले मिक्स कऽ लै छी। आब एहिके एकटा प्लेटसँ झाँपि कऽ आधा घंटा तक नीक जकाँसँ लो फ्लेम पर पाकऽ देब। ताबे एम्हर हम किछु मसाला सब तैयार कऽ लै छी। एतऽ हम किछु गरम मसाला सब लऽ कऽ एहिठाम भूजि लै छी एकटा पैनमे। एना कऽ कऽ ई गरम मसाला सब जब हल्का भूजि कऽ जब कुटि कऽ मासूमे रखबै तऽ बहुत टेस्टी बनै छै। मसाला के 3 से 4 मिनट तक भुजला के बाद एहिके हम ई खल में राखि लेलहुँ हँ। आब एहिके हम मोटे से कुटि लेब। मेन स्वाद जे होइ छै इहे मसाला के कारण से मटन में अबै छै, ताहि दुआरे ई मसाला के स्किप नहि करब। एहिठाम हम ई मसाला के कनि मोटे से कुटलहुँ हँ, देख सकै छी। चाहू तऽ एतऽ मिक्सर में भी पीस सकै छी एहिके। एम्हर ई मटन के सेहो पकैत आधा घंटा के लगभग भऽ चुकल छै। आब एहिके हम उघारि कऽ चेक कऽ लै छी। देख सकै छी एहिमे प्याज सब गलि गेल छै। मटन के कंटिन्यू चलेबते 10 मिनट तक हम भूजि लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी मसाला सब। एखन हम 2 चम्मच रखलहुँ हँ ई पीसल वाला गरम मसाला। मसालो बहुत ज्यादा नहि देबऽ के छै, नहि तऽ गरम मसाला के स्वाद बेसी आबऽ लगै छै तऽ ओहो नीक नहि होइ छै। साथे 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर कलर के लेल। आब नीक जकाँसँ कंटिन्यू चलेबते एहिमे मसाला सब नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलियै। ताहिके बाद झाँपि कऽ आरो 20 मिनट के लेल पाकऽ देब। मटन के पाकऽ मे ओहुना टाइम बेसी लगै छै कढ़ाई मे। 20 मिनट के बाद एहिके उघारि कऽ एक बेर नीक जकाँसँ चलेबते फेरोसँ भूजि लै छी हम 5 से 7 मिनट तक। देख सकै छी एतऽ मासु नीकसँ भुजा गेल छै, तेल सब एतऽ सेपरेट होबऽ लागल अछि। आब एहिमे हम राखि लै छी पानि। शुरू में ई मटन में पानि कनि हम बेसी रखलहुँ हँ, कैला तऽ ई बड़कतै तऽ पानि आरो जरतै, ताहि दुआरे। आब हम एहिके झाँपि कऽ 35 से 40 मिनट के लगभग मीडियम हाई फ्लेम पर नीक जकाँसँ बड़कऽ देब। ओना तऽ कोनो कोनो मीट पर भी डिपेंड करै छै जे कोनो लेट सीझल तऽ कोनो जल्दी सीझ जाइ छै, खस्सी जेहन जुआयल रहै छै ओहि हिसाबसँ। मटन के 40 मिनट तक पकेला के बाद गैस हम ऑफ कऽ देलहुँ हँ। ताहिके बाद ई मटन के सर्व कऽ लै छी हम एकटा बाटी में। देख सकै छी मटन देखते कते टेस्टी लागि रहल छै, ग्रेवियो कते नीक बनल छै, खाहू में बहुत टेस्टी बनल छलै। ई रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। एना कऽ मटन बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। कुकर के कंपेयर में ई कढ़ाई में बनायल मटन बहुत टेस्टी लगै छै। ओना तऽ टाइम बेसी लगै छै, लेकिन टेस्टो बहुत ही अलग लेवल के होइ छै कढ़ाई में बनेला के बाद। एक बेर ई रेसिपी के ट्राई करब। अहाँ सबके मटन केहन बनल सेहो हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। ई मटन के अहाँ किछो के साथ में सर्व कऽ कऽ खा सकै छी, जेनाकि चूड़ा मुरही, भात, रोटी, पूरी सब में बहुत टेस्टी होइ छै। हम सर्व केने छलहुँ हँ एहिके भात के साथ में, बहुत लाजवाब बनल छल। I hope कि मटन के रेसिपी सब गोटे के नीक लागल हैत। यदि रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी, पहिले बेर ई वीडियो देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब कर लेब। साथे कोनो किस्म के सलाह सुझाव हैत तऽ कमेंट बॉक्स में जरूर बतायब। चलू तऽ आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ। ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।